दे सकती हो? ठीक छै बाबा, आब पहले वचन दो हमें, दे सकती हो? ठीक छै, हमरा पास तऽ कुछो नहि छै, लेकिन अहाँ कहै छियै। अरे वचन दो ना, तुम दे सकती हो ना? ठीक छै बाबा, अहाँ कहै छियै तऽ हम वचन दऽ रहल छी आओर सत कहि रहल छी जे अहाँ जे कहबै। अभी तक हम 5 गांव घूम के आ गए, हाथ का रेखा सबके देख के ठक ठक के सबको तसल्ली नहीं मिला दिल को। ऐसा करते ये दरबार देखते हैं भाड़ा पूरा हुआ, इसी दरबार पर चलते हैं और उसको ठकते हैं अच्छी तरह से, अपना बात में लपट के देखते हैं कोई फंसता है जकीर के नहीं। चल के देखते हैं। खाना सब बना लेलिए, बर्तन सब धो लै छी। एक राति नहि समझै छथिन, काम काज कुछो लागै नहि छै हमरा दुल्हाके। भरि दिना घरमे बैठल रहै छथिन। हमर सास ससुरके भगवान आँखे नहि छै, अन्हार भऽ गेलै। आइ अन्धा आदमीके हम कते जे से सेवा करैत रहियै, की जान गेलियै कथी छै, कोन कर्तव्य छै हमरा। कते अथी कयने छथिन, एतेक दबाइ। बच्चा गोर लागै छी बाबा। कुछ बाबा के सेवा हेबाक चाही। हाँ, कुछ बाबा के सेवा करू। बैठू ने बाबा। बाबा गरीब के कुटिया में अहाँ एलियै हँ तऽ जे पार लगते जे जुड़ते से अहाँके हम सेवा करम। की अरे कहऽ चाहै गरीब छियै बाबा? गरीब गरीब, आप ये क्या गरीब गरीब रट लगा के देख रहा हूँ, पूरा आंगनबाड़ी फुलवाड़ी सब आपको अन धन से भरा हुआ है, फिर आप गरीब कह क्यों कर रहे हैं? नहीं बाबा, बाबा तो अंतर्यामी है, बाबा से कुछ मत छुपाइए। बाबा से अपना दृष्टि से सारा चीज देखता है। बाबा हम ये भी देख रहे हैं कि आपके ऊपर कैसा कैसा विपत मंडरा रहा है। हाँ। आपके ऊपर बहुत बड़ा विपत और संकट मंडरा रहा है, हम सारा बात जानते हैं। हाँ बाबा, अहाँ तऽ और आप सही- अपना हाथ दिखलाइए हमको। बाबा हमर घरवाला कहलखिन रहे जे अपन हाथ नहि केकरो देखबै लए। अरे वाह बालिके। हाँ बाबा। तोरा हाथ में तो बहुत बड़ा ग्रह देख रहे हैं। ग्रह? हम्म। केहन ग्रह छै बाबा? ग्रह तो ये देख रहे हैं। हाँ। तुम्हारा भिरकुट्टी में लिखा हुआ है। अरे बाप रे। कथी छै बाबा यौ, अहाँ बताउ एकरा ने खोलि कऽ। कन्ना के लाइन पर लाबिए बड़ा मुश्किल होइ है, लेकिन खैर लेब तो लेबे करबे। बाबा कथी कहै छियै? हाँ तो कहने का मतलब है, हाँ, तुम्हारा हस्बैंड जो है ना, हस्बैंड पति देव, अच्छा हाँ, वो तुमसे कम प्यार करता है। बाबा प्यार तऽ करै छथिन लेकिन काम काज नहि करै छथिन, भरि दिना चिन्तेमे बैठल रहै छथिन। हमरा साउस ससुरके भगवान आँखि लऽ गेलै से अनहर भेल बा, घरमे बैठल रहै छथिन। आब हुनके सेवा पानिमे लागल रहै छियै भरि दिन। वही तो हम बता रहे हैं कि तुम्हारे अंदर बहुत बड़ा समस्या मंडरा रहा है। तुम बाबा। सास ससुर के सेवा करते करते दिन रात परेशान रहती हाँ हो, हाँ, आ तब पर भी तुम्हारा पति तुमको नहीं मानता है। हाँ हाँ, बहुत गिंजन देता है। हाँ बाबा ई बात बहुत गाली गलौज करता है, मारता पीटता है। हाँ ई बात सही कहै छी बाबा, अहाँ तऽ अंतर्नामी छी बड़, अहाँ जैसे बहुत बहुत धन्यवाद। अहाँ केना जानि गेलियै बाबा? तुम्हारे हाथ के रेखा बता रहा है तुम्हारा भविष्य। गेमे गेमे बाबा, आइ तक नैहरे ससुरा एहन अहाँ जगती हम बाबा कतहु नहि देखलियै रहए, आ कोइ नहि हमरा एना खोलि कऽ बतेलकै रहए, लेकिन अहाँ हमरा सभटा बात खोलि कऽ बतेलियै बाबा, बहुत बहुत धन्यवाद। हमरा ई ग्रहसँ जे छै से केना हम उकरीन हेबै मुक्त से हमरा बता आप दिअ। सुनिए ना। हाँ बताओ ने बाबा। हम आपको हम मुक्त प्यार कर देंगे। पकड़ै छी बाबा। और प्यार बाबा, पकड़ने की कोई बात नहीं है। उठिए उठिए हमरा जे छै उठिए उठिए, प्यार पकड़ने की कोई बात नहीं है। हाँ। लाइए अपना हाथ दिखलाइए। हाँ बाबा। हाँ इस ग्रह से, हाँ, इस समस्या से आप समाधान हो सकते हैं। केना हेबै इस बाबा? ग्रह से आप दूर हो सकते हैं, मगर बाबा को खुश करना पड़ेगा, कुछ देना पड़ेगा दक्षिणा में। बाबा हमर दुल्हाके तऽ काम काज लगबे नहि करै छै, पैसा कौड़ी छेबे नहि करै, तऽ हम कतऽसँ अहाँके जे छै से देम? हाँ ई कहबै जे खाना बनबै छियै तऽ एते दालि चाउर सीधा छै, तऽ ओहिमे सँ अहाँके हम एक साँझ खाना नहि खा कऽ हम अहाँके बाबा देब। दाल चावड़ा सीधा नहीं लेता है, बाबा दक्षिणा में कुछ और लेता है। तब कथी लेबै बाबा हमरा पास तऽ किछो नहि छै जे रहै से अपना सास ससुरके दबाइमे हम सभटा बेच बिकनि कऽ कऽ देलियै आब किछु छैहे नहि हमरा पास देखो तुम्हारा हाथ के रेखा में हम देख रहे हैं तुम्हारा पति किसी और के चक्कर में पड़ा हुआ है और उससे चक्कर चल रहा है गे गे और उसके चक्कर में वो मारा जाएगा 10 रोज के बाद। बाबा ई की कह रहल छी? हम जो देख रहे हैं तुम्हारा हाथ के रेखा हम वही बता रहे हैं। हे भगवान। तो अपना पति को जिंदगी चाहते हो, लंबी उम्र चाहते हो, बाबा, आ खुश देखना चाहती हो अपना जिंदगी में, तो जो कहेंगे मानना पड़ेगा। कोन नारी ने चाहे छै जे हमर पति के लंबी जिंदगी होय और हमर सुहाग बरकरार रहे। बाबा ई की कहि रहल छी? अपना पति के लेल, अपना सुहाग के लेल हमरा तो जे कह करऽ पड़तै आ जे कहबै से हम करै लेल तैयार छी, लेकिन हमरा पति के सुहाग के जे छै, हमरा सुहाग के अहाँ लंबी उम्र करू, हमरा पति के जिंदगी पर कोई आँच नहीं आवे बाबा। हो जाएगा, हो जाएगा, हम देखता है हो जाएगा। हमारे पास में ऐसा चीज है जो तुमको देंगे आ तुम्हारा संकट धीरे धीरे सब दूर हो जाएगा, मगर तुमको देना पड़ेगा हमें दक्षिणा में कुछ। दे सकती हो? ठीक छै बाबा, अब पहले वचन दो, हमें दे सकती हो? ठीक छै, हमरा पास तो कुछो नहीं छै, लेकिन अहाँ कहै छी। अरे वचन दो ना, तुम दे सकती हो ना? ठीक छै बाबा, अहाँ कहै छी तऽ हम वचन दऽ रहल छी और सत कहि रहल छी जे अहाँ जे कहबै तऽ। अरे सार बाबा, हम वचन दै छी जे अपना पति के सोहाग अपन रक्षा करे के लेल हमरा अहाँ जे कहबै से हम करे लेल तैयार छी, और जे दान दक्षिणा कहबै जे जुड़तै से अहाँके देब। लेकिन एक बात बाबा, हमर सासु ससुर के आँखि सेहो अहाँ जे छै से रोशनी रतन दऽ दियौ। वो आँख के रोशनी रतन तो ऊपर वाला देता है, हम नहीं दे सकते। लेकिन हाँ, संकट जो विपट तुम्हारे अंदर मंडरा रहा है ना, हाँ। काल जो है शनि ग्रह आपके सर पर बैठ के डांस कर रहा है, डांस, हे भगवान, तांडव मचा रहा है। नहीं, नहीं। हम उस शनि ग्रह को पकड़ के अपना साथ ले जाएंगे। नहीं बाबा, हमरा माथा पर संकट नहीं रह दिया, मगर तुमको हम अपना वचन वादा पूरा करना पड़ेगा। हाँ बाबा, तो कहियो बाबा की कहै छी अहाँ? यही कहेंगे। हाँ। पहले हम तो अपना फीस लेते हैं। बाबा पैसा तो नहीं छे को। अरे फीस का मतलब नहीं समझा। हाँ, की जो कहै छी? वादा जो किए हैं ना वचन हमारे साथ, जो हाँ। दक्षिणा, हाँ। वही दक्षिणा हम लेते हैं। तो कथी? तो दक्षिणा में तुमको एक चीज देना पड़ेगा। की? दे दोगी ना? हाँ बाबा, बोलू ने बाबा, अहाँ टाइम किया लऽ रहल छी? कहिए कि नहीं कहिए, डरो होइए कहीं साँटो नहीं लग जाए भरपूर, लेकिन आदमी तो नहीं देखे छे, कहे में कोन हर्ज है। की भेल बाबा? नहीं वही सोच रहे थे। अहाँके हम वचन दऽ रहल छी जे अहाँके हम दान दक्षिणा अहाँके। सुनिए ना। हाँ बोलू ने बाबा। हमको कुछ नहीं चाहिए। की? एक ठो पप्पी दे दीजिए। अरे सार बाबा, पप्पी लेबही, चुम्मा लेबही, चुम्मा लेता। बाप रे बाप रे, हमरा बहू के माथा पर कोन ग्रह नाचि रहल है? शनि ग्रह। शनि ग्रह नाचि रहल। त तोरा माथा पर कोन ग्रह? रवि। दिव्य ज्योति छी आ तू सबके तू समस्या के समाधान कर छी त गाँवे गाँवे कुत्ता रहत किया छुछुआल घुरे छी? तो अपना महल किया नहीं पिटा लै छै? आगे मगिया सही बात कहै कि मगी के पास अकल नहीं रहे, दिमाग नहीं रहे। ठीक है तोरा पति दिमाग हो अकल हल? अपने गलती कर की तोरा पति के से काल गरा रहल छै, 8 दिन के बाद खत्म भ जेतो। हां हां हां, ई मरनी हमर आबि गेल। बाबा बाबा गलती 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 अंतर्यामी बाबा, गलती आप काहे न अपना घर बना लेते हैं? धन रुपया से काहे न भीख काहे मांग रहे? गाँवे गाँवे छुछुआ रहे कुत्ता के तरह। बाबा हमारा काम ही ऐसा है, धर्म ऐसा है जो मांगते हैं। अच्छा अच्छा, लेकिन गलती हो गया, हमसे मत मारिए। गलती हो गया, गलती हो गया। और भी दक्षिणा में क्या चाहिए बाबा? सार बाबा का नीला चल पकड़ के सार ये तो हम जे छै से बाल बाल बचि गेल। हमर घरवला नहि समझै छै। देख लेलियै अहाँ सब दर्शकगण जे ढोंगी बाबा छलै कि की छलै, थोड़ा भी नहि समझि रहल छलै। आँय, आ दान दक्षिणाके बदलामे हम जे सत केलियै, हम जे परमिश केलियै, से हम सोचियै कि जे कुछ लेतै सीधा पानि लेतै। आ ओ बजर खसुआ टटी बाबा हमरा जे छै से पप्पी लै लए अयलै। लेकिन हम जे अंधेरामे और भूल केलिए और ई जे एते बड़ा गलती केलिए, लेकिन अहाँ सबके हाथ जोड़ के कहै छी एते बड़ा गलती नहि करब। अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब और बेल आइकन के दबेनाइ नहि भूलबै। और सुनू, अगर अहाँके नीक लागत तऽ कमेंट माध्यममे जरूर लिखम, जाकि आगेसँ हमसब जे छै से एहिसँ नीक नीक वीडियो और अच्छा अहाँ सबके बनाकऽ अहाँ सबके दिखायब और हँसायब और खेलायब। नमस्कार।